कनि एहिमे एहिमे बारू ने सलाइ सलाइ ले लिअ। हँ। हँ। खेत लग गेल छलियै ने तब गेल छलै सलाइ हमरा जेबिएमे। बारि बारि के ओहिमे धऽ दियै। हँ, धराउ बढ़िया वाला, कहलिए ने स्पेशल चिलम दिए ला। हँ, हम कहलियै एना एना माथा दुखाइ बहुत है, तऽ कहलकै हँ सबसे बढ़िया वाला दै छियौ। जा जा, पाकि जातिए। जा, ये बढ़िया से धरबे ना केलकी। आरो धरा दो। हाँ, ये जल्दी जल्दी बारू ना। बारिते तऽ छी, अहाँ चक्करमे तऽ हमरा हाथो पाइ जेतौ। डॉक्टर तऽ हमरा जे बड़ बढ़िआँ दवाइ कहने। ये बड़ बढ़िया दवाई लिखी है, हमर स्पेशल ओकरे से चेकअप करबैत रहै छी, हमरा कुछो होइ है तऽ। ओकरे से ने? हँ। डॉक्टर बढ़िआँ बुझाइए। ई एहन दवाइ तऽ बुझाइ होइ छै ने तऽ। अच्छा ठीक है। गदिया गदिया, ये एके बेर पीली ना तऽ आधा बुझाइ मुड़ी में के ठीक भऽ गेलै। आधा ठीक भऽ गेल? हाँ, ये ठीक। के माय के माय, ये बड़ा बढ़िया लगै है ये। ये केकरा दुकान पर से ले लिया? ये बड़ी बढ़िया ओरिजिनल देलकै, ऊपरो में आधुआ निकलै। ये अहन के महकैया। हमरा केना ने केना महकैया। ये जाउ, ई दवाइ है ने, ताहि दुआरे अहाँके महकैत होतै। ई ई हमर स्पेशल हमरे लेल है कि एहन पेशेंट सब हर 100टा में 2टा 3टा मात्रे मिलैत रहै। बाप रे बाप। ये हमरा तऽ डर लगे अहाँके माय ने कहूँ। नहीं नहीं, दवाई पियो, माय कथी ई करतै? तऽ ई माथा तऽ ठीक भऽ दवाइ जेतै। है, थोड़ी ना कहूँ। हँ, पियो। कते बड़का गधा है हमर घर वाला, बुझेबे ना करी। हे ये हे, माथा के नस ना अब सारा काम करे लगले हमर। होते आरो। आब बढ़िया बात। देखियौ। आरो बढ़िया बात, आरो पी, फ्री भऽ जाय पूरे। ये वो क्यों ये? नहीं है, कनी उ अब दवाई है तऽ कनी हल्का रिएक्शन तऽ देखा दे। अच्छा, बेसी बेसी नहीं पियो, कम कम पियो, आराम से। हेतै, ई पूरा सठाबऽ पड़ी ना। हाँ, तऽ आराम आराम से पियो। कथी करै छै? आइ के मैया। जे माय, दवाई पिए। दवाई पिए है उ? हाँ। ई दवाई है रे? हाँ गे। हे भगवान, रे छाड़ा रे, गधा बनाओ वाला तो तूहे छै हैं? गधा बनाबे बन जाइ छै। जे दवाई पी, डॉक्टर लिखने छले पुर्जा पर, दवाई पिए, माथा दुखाइ छले तै के। रे जो रे, रे कोन एहन डॉक्टर होतै हैं से चिलम हुक्का के दैया के दैया के? ई तो निशा के चीज है रौ। निशा के चीज है? हाँ। जो डॉक्टर लिखने के दैया के दैया। ये आँ? बुता गेलै। गे my गे my, रे छड़ा रे, रे तोरा उल्लू बनाबे हो रे। कोन डॉक्टर बा कहलको? ये माँ, आँय? बाते ना बुझै छै यहाँ। हमरा माथा के कनी बीमारी के शिकायत बता देलखिन। गे बा, कहाँ तोरा ये देखै कहाँ तू छियै। बीमारी के शिकायत बदल के ई तो तुम मारी से केला डॉक्टर कहने रे छले तो केते टा के गधा छै, उल्लू छै, टम टम छै तू। कनी जाउ ना। रुकू ना, माय के बात सुन दू ना। रे तोरा लाज नहीं लगे हौ गे? बेटी पुतोह भ के कहीं गे my गे my गे, लोक देखते त की कहते? पूरा गांव में सोहरा भय। आ ये दवाई देखै छियै अहाँके माय नहि पियत या डोज बराबर। गे दया गे दे, रे छड़ा ई छोड़ ना। गे दया गे, हमरा त जो डॉक्टर चक्कर दिए कहलकै लागल। 20 टाइम पिए। हमरा तो बाप रे बाप, हमरा चक्कर दिए लागल। गे दया गे दया गे दया सब। ई कथी भऽ गेलै? भगवान भगवान। ई दवाई पी दे के माय के केला चक्कर चलल ये। गे दया गे दया। ना टंकी वाली बुढ़िया ना टंकी पसारि देलकै। रे छोड़ हमरा कोई। आ ये माँ के कनी चिलम सुहा दियौ, फुरफुरा के उठ बाप जाय। रे बाप, रे बौआ रे, तोरा क्लास कराबै हो, ट्यूशन पढ़ाबै हो रे, एक ट्यूशन नहीं पढ़ रे रे। ये। 36 से 32 वाली हो। माँ ये, अहाँ कनी पियौ, अहाँ पी लियौ। हमरा से दूर रखे। सुतल हमरा से दूर रख। दिमाग के रे बौआ रे, ई एकरा रे ओकरा खर खानदान में सब पिए है तो दुआरे उ पिए और हटो न ओकरा गतैया। नहीं ये झूठे कहिए ये। गतैया के लोग ये की हमरा तऽ करतै? कह दे सुन, कहलके तभी माथा दुखाइय, डॉक्टर कहने बबू एना एना चिलम पिय, तऽ हमहूँ कहलियै कोन चिलम, तऽ हम खोजि के आनि देलियै, तऽ कही पी छी तऽ हमरा ठीक भऽ जाइए। रे हमरे कोख से निकले वाला छले, तू तोरा उल्लू बनल सब बना देलको रे। केहन बात लंडा छै हे भगवान। तऽ ई कथी है? दवाइ नहि तऽ रे गतैया गई तो रे चिलम है, गांजा है गांजा। जैसे नशा लगे। ओ रे ई सब दिन कुमार में केहन खोर खानदान से उठा के लो आयल छै गतिया। गे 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 जनकपुर गे। आय ई लुत्ती पड़लो। पिया ये। अरे पिया भी लुत्ती हे ये साचो के कहै छै हमर दवाई हु, ये बाते ना बुझै छियै डॉक्टर कहे पिया ला। तभी से तो हमरो रुक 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 रुक, तभी से तो हमरो माँ के तऽ तू कहै छी हमरा बोलू ठीक भऽ जाए, ठीक भऽ जाए, माय के बोलू नशा लगिए से। साचो कहै छियै ये, हमरा वही से ठीक भऽ जाए। हमर दिमाग के नस सब ना बैठ जाइत रहे, आ उ जे पी छी ना तऽ हमर दिमाग के नस सब एकदम फुर्ती भऽ के चालू भऽ जाए। गे माँ गे माँ गे माँ गे माँ गे माँ गे गे, लोग सब सुनते तो कथी कहते गे? बुढ़िया कतऽ नटंगी पसारी बुढ़िया के मसे। अरे बुआ रे, हमरा लोग पाठ नहीं चला देत कि अगर पुतहु गांजा पिए गए तो याद नहीं आगे बाबा जी सब पिए रहो, एमे निशा होई होई माथा घूमे लगे, फेफड़ा खराब होई, मेरे कत से पैसा लेबे ओकरा फेफड़ा ठीक करे लगे। आइए रे लीवर खराब होई ते कैंसर पकड़ लेते रे बउआ। हो बहु बहु। अरे तोरा कत ना के उल्लू बनल को गधा बना देलको रे। ये तो हम तऽ कहै छलियै दवाई है, तऽ हम क्या नहीं गेलियै से अथी होइए। रे कत ना के तू विश्वास करै छै एकरा पर रे, रे घर बर्बाद कर देतो रे बुआ रे, बाल ने बच्चा भेल रे, केना होतै बाल बच्चा एकरा? बढ़िया बढ़िया। पूरा कलेजा जल जेतै। चरकली बुढ़िया कते हमरा घर वाला के देखी ना सिखबै की। हमरा कुछो नहीं समझ में रे, 4 यूनिट लगो एकरा। अब आया? चिलम तिलम फेंक फेंक, तू फेंक फेंक कतऽ से एकरा है। कहिया कहिया से पी छलियै? ये उ दवाई है ये। देख कतऽ रे बचल खसुआ। कहिया से पी छलियै? डराइ छै, डराइ छै तू। ये डराइ रे कनि पूछऽ जोर से बात जे पूछऽ दे ने, कहिया से पी छलियै? कहिया अथी अब हम बच कुमारे से पिए छियै, हमरा माथा दर्द होय तऽ हम इहे पिए छियै ये। बा सुनही। चाहे कहाँ से कहलू बोलू, डॉक्टर लिख के देलक बोलू हमरा पिए लागी बोलू 20 टाइम, आ कहै छै कुमारे से पी 20 छियै। टाइम। ये रुक ना, हम एक हिसाब लै छियै। अभी हमरा कहले ने कि बोलू डॉक्टर लिख के देलक, अभी कहै छी बोलू हम बच्चे से जब अथी कुमारे से पी छियै। हे ये उ अथी रे सफेद झूठ बजै है ई मौगिया। ओ भाई तऽ चिलमिल वाली हमरा घर वाली पकड़ायल हो पाओ। गे मागे मागे दैया रे बेटा रे बेटा। हो पाओ। रे कतौ के नहीं छोड़तौ रे। ओ जो हमरा घर में नहीं केओ एगो हमरा बीड़ी घर नहीं से पीने। हमरा घर से निकाल। आ से गाज ये घर से निकाल। सुन ना ये हमरा घर से निकाल। ये रुक ना, ये बातें नहीं बुझे ई सब या यहाँ के माई जे जगह से तो करै छियै या ये सब तो कम चिलमिल पी छी क्या? हो तो हमरे आगू में अभी पी लिया नहीं चिलमिल। ये उ दवाई पी दिए, ये दवाई। तो दवाई तक कहै छी डॉक्टर लिख लगा, कभी कहै छी कुमारे से पी छी। आयुर्वेदिक दवाई you हम कुमारे से पी छी। हम वही कनिया तऽ नाक बोरिया कटा के दऽ देलकै। आइ हमरा कहले आ तू चिलम गाजा से पी छै। ये आप नहीं पीबी है ये सबसे कैसे आई के बाद कान पकड़ी छे नहीं पीबी। ठीक है तू नहीं पी। कान पकड़े के उठबेट हाँ, कर। ये नहीं पीबी। आय गे माय, कान पकड़े के उठबेट करा। चल माफी मांग, माफी मांग। माफी मांग। सामने पीबे। ये सच नहीं पीबी। कान पकड़ के उठबेट कर, माफी मांग। जना जना छुपते तऽ जना टूटि जेतै की कथी भऽ जेतै की जाने गेलियै। ये नहीं पीबी माँ सबसे। आर उठबेट कर, माय से माफी मांग। ए माँ, ये माफ कर दे, आई के बाद कहियो नहीं पीबी। चुप स्थिर रह, बेसी तू नहीं पीतो। आइ दिन से नहीं करते, सुधार के सुधार के अपना हाथ में बात। कहियो जे देखलियौ ने तू देखले तऽ हमरा कहियो आइ दिन एकरा से की नहीं होती से पीहा। बाद में पता चलतै। बेटी पुतोह ई सब नहीं करे है, लोग देखतो तऽ की कहतो हैं? बाप, हम तऽ एगो खैनी तक नहीं मानि सिगरेट तक नहीं पीने छी अभी तक, आरो तोरी किया ई तऽ चिलम गाजा पियो बाप। हमरा माथा घूमे लागल। आई के बाद नहीं पीबी। अच्छा छोड़ दियो तब, छोड़ दे बुआ, आइ दिन से ले नहीं कर। समझ आइ दिन से हम कहियो देखलियौ ने तऽ हम देखब। चल छोड़ दे, नहीं कुछो कहिए। ए माँ जाइ छी कनी अथी भुजिया कऽ लिए ला, दालि भात छी रोटिया खा ले। हाँ, जा। नमस्कार दर्शक बहिन, हम पूजा जनकपुर वाली एपी शाह म्यूजिक चैनल पर उपस्थित भऽ चुकल छी आओर जँ एहि चैनलके वीडियो सब नीक लगैए तऽ प्लीज दर्शक बिन एहि चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, वीडियो देखलाके बाद लाइक कऽ दियौ, शेयर कऽ दियौ आओर कमेंट सेहो करू। आओर दर्शक बिन अपने सब देखलियै वीडियोमे कि लागू औषधके बारेमे देखायल गेल छै, तऽ एहिमे कि कोनो भी कलाकार एहि चीजके लतमे नहि छै, मुदा इहे कहऽ चाहब कि वास्तवमे लागू औषध सेहतके लेल बहुत खराब होइ छै, बहुत हानिकारक होइ छै। ताहि लऽ कऽ अपनहु नहि ई चीजके प्रयोग करी आओर नहि दोसर चीज आदमी सबके ककरो करऽ दी। आओर जँ अपना सबके समाजमे एहन व्यक्ति सब छै तऽ हुनका सबके जरूर रोक लगाबी, समझाबी, किएकि लागू औषधसँ मात्र एकटा शारीरिक रूपमे मात्र असर नहि पड़ै छै, मानसिक रूपमे, व्यवहार रूपमे सेहो असर पड़ै छै आओर बादमे जाकऽ एकटा सामाजिक अपराधके एकटा कारण सेहो बनै छै। ताहि लऽ कऽ लागू औषध अपनो नहि अपनाबी आओर दोसरोके एहि चीजसँ वञ्चित करी। एतबे कहैत हम विदा चाहै छी। धन्यवाद।